15 अगस्त के अवसरे सम्पूर्ण भारतवासी, सम्पूर्ण हिंदुस्तान महानुभाव लोकनि का हार्दिक मंगलमय शुभकामना व्यक्त करै छी। भारत माता की जय, भारत माता की जय। अरे बाबू फरो तोड़ ने बुआ रे, हटिया ले जा पड़ते आ हटिया छियै बेचऽ पड़ते। आइ पड़र तोड़र हम नहि तोड़बो। मरू तो हटिया के दिन छियै, हटिया नहि हटिया लए के जेबही। दिन छै, आइ कोन दिन छै से बुझै छ? की कोन दिन छियै? परोड़ सड़ि जेतौ बाड़ी में। बाबू आज छै 15 अगस्त, आइए के दिन में अपन देश आजाद भेल रे। अरे सब परोड़ पाकि जेतै रे। पाकि गेलै तऽ पाकि गेलै, आइ एक दिन ला कुछो नहि हेतै। हम भोरे नहेलियै धोलियै, कपड़ा बस्तर लगेलियै। आ देखी तऽ सब परोड़ पाकल जाइ छौ, हटिया हे, नहि चुप। लए जेबही, बर्बाद भए जेतौ सब। पहिने परोड़। बात सुनो, आइ 15 अगस्त छै, हम झंडा जाबा नहि फहरेबा। कोनो स्कूल में जाकर ताबा तलिक जे छै से हम कोनो काम नहि करबो। ले देखी देश सब। प्रति माया ममता छै, मोह छै ना। सब परोड़ पाकि जेतै, सब खेत में बर्बाद भए पाकि गेलै तऽ पाकि गेलै बाबू, हम चल लिअ। जाइ छी। हँ। आ नहि तोड़बी परोड़ हटिया कथी लए के जेबै? आइ छोड़ि दह, तू तोड़ि के राखिह, हम आबै छियै साँझ खिना। तकर बाद लए लेबै, लए के जेबै बाजार। ले तऽ जो जो, हम तोड़ि लै छियै सब, जे सकबै हमे लए के चलि और जेबै। कोनो बात नहि, कोनो बात नहि, हम हटिया लए के जे सकबै से लए के चलि जेबै। ले और कोनो काम छै तऽ कह। नहि तऽ कुछो कुछो नेना आबिया हमरो। हँ तऽ तोरो लए नेने अयबह बुनिया। बुनिया ले। सियाओ जे हेतै चढ़तै ओहिठिना ना। जे लुटेतै से तोरो लए हम नेने टा अयबह, टेंशन अच्छा, किया ले लै छह? ले जो जो जो, तऽ हमरो लेना। भारत माता की कह, भारत माता की। भारत माता की जय। रे बोका रे, आम तेले ताल थुबा तात। मुदे प्याल कलो। मुदे प्याल तलो। अरे के सब प्यार केलकै एनिया? हमला कथी ला तू हल्ला ताले थी? हल्ला कर छै, नीक दिन छै एनिया। नहीं नहीं, तब तो हम गीत गाबै छलियै, कथी नीक दिन दिया? एना के बिना बजबै छी कि ना खेबै छी था ने तोहर भेटै छै रे बोका। आइ कोन दिन छै से बुझना छी कि नहि? आइ कोन दिन छै? आइ छै 15 अगस्त, लोग झंडा फहराबै छै, मगन मे छै सम्पूर्ण देशवासी, आ तू एहिठिना बिना बनबै छी। तऽ हम की करबै 15 अगस्त छै तऽ हम की दलबै? हमरा ओहि 15 अगस्त 16 अगस्त तक कोनो मतलब नहि छै। कोनो मतलब नहि नहि कोनो छौ? मतलब नहि छै। अरे बिना का बानी बना, मधुर बानी। मधुर बानी ए बानर का धान लके आदि कथवा आ आइ जे छै चल ने स्कूल में झंडा फहरेबै, स्कूल भारत में? माता की जय कहबै, बुनिया खेबै, रिलैक्स करबै आ चलि आबैत रहबै। चल ना। हम नहि जेबै धंधा तंधा फहलाबै लए, उ धंधा धंधा छै कथी लए चुनिया फहलाबै छै? मुनिया सब। या बौआ या। हाँ भैया। हाँ। धंधा कथी लए फहलाबै छै? ए कथी भेल या? ई अहाँ के जे छियै फीट फाट आ एना जे छै से फटलाहा टाट। ये हमहूँ सब जेबै। अहाँ सब जेबै तऽ अहाँ सब बुझै छियै, आ ई बकललहा के नहि बुझा देखियै, ढले जकाँ मुँह जे बिदारने छै। हाँ, तऽ लए दा भौजी आर के लए दा, ओ अपना थाल के लए दा, ओ ठोला के लए दा। ये चलू ने, ये बुनिया सब खेबै, चलू ने घुमबै। बुनिया तऽ ततलो भोजो में जेबै तऽ खा लेबै कहियो। हे, भोज में बुनिया खाय के अर्थ। पापा हमहूँ जेबा। तों जेबी? हाँ। हे, हमी जो तोहर पापा की जो तोहर पापा। तोहर बेटा ते हमर बेटा थी। बक। बेटो तऽ नहीं हमहूँ रही। जेबा। तो चल ना। हमहूँ ए, झंडा छोटका ए। झंडा किन दिया। चल चल चल। हम नहीं देवा। ये चलू ने ये। कथी ला देबै ये? ओहि धंधा फहला दा तऽ हमला ती हेतै, हम अपन बैठ के गीत गाबैत रहै छियै। अरे ए। देश प्रति एकर ती भावना नहीं छो। हमला उ देश की देलकै जे देश प्रति हम भावना रखबै? आ तू देश का की देलही अरे बोका? अरे एहि देश में तू खाड़ा छी, एहि देश में खाइ छी पियै छी, अपन जीवन यापन करै छी, मरबी तऽ एहि देश के माटि में गाड़तो। तू की एहि देश के लागी देली? देश तऽ तोरा जमीन देने छौ, जमीर देने छौ, जिगर देने छौ। यह देश धैन ई देश जे ई पिट्ठा पहलमान भए कऽ आ बिना बजाबै छी। बुझली रे बोका? कथी बुझबै? अपना जे कमाइ छियै तऽ खाइ छियै, आ कमा कमा लाबै छियै ताहिमे हम उजला कपड़ा उजला पेंट पिन्हने छियै। ई देत देलकै? अपना मेहनत तऽ देलियै ये। वाह जुलूम छो रे बोका। जुलूम तो जो ना तू दुनू के लग अरे सुन ना, तोरे जकाँ सोच जे आम हिंदुस्तानी के रहितिए हाँ तऽ अखनी तलिक अंग्रेज शासन करते रहितियो। अखनी जे बैठ के बीना बजबै छी, तोरा बीना नहीं बजावे देतियो, तोहर कीमा बना के खेतियो। 3-3 किलोमीटर तलिक गाड़ी में बान्हि के अंग्रेज छचकाबै छलै। कमती में तैसँ तऽ मुक्त छी ना। यह सोच अगर रहितियै भगत सिंह के, यह सोच रहितियै महात्मा गांधी के, आ यह सोच रहितियै सुभाष चंद्र बोस के, जे अपन देश के लागी अंग्रेज के भागावे के लागी अपन जान के कुर्बानी दे देलकै, तब देश का आजाद केलकै। आइए के दिन आजाद भेल रहे से बुझल छौ ना? तब अखनी संपूर्ण हिंदुस्तान वासी अमन चैन के जिंदगी जिए छै। ठीके तली भैया। ठीके ने कहली। आबो एतो कहा माइंड के एतो कला स्थिर दिमाग से सोच। ठीके तली। आय देश आजाद नहीं भेल रहते, नमक सत्याग्रह आंदोलन दे भेल रहे, जलियांवाला बाग कांड दे भेल रहे, बरोबर। ओहिमे जे छै इतना हिंदुस्तानी का कोला तो माले छलै अंग्रेज और बरोबर। ई सब चीज जे छै हमरा जे तू ठोकली आता हाँ। तब आता एलै समझ में, तखन तक तऽ एबे न तले छलै। आइ के दिन हिंदुस्तान और पूरा अंग्रेज से मुक्त भेलै, ओकरा जंजीर से छुटकारा पावलकै। अरे वाह। आइ के दिन में हर सरकारी संस्था, स्कूल, पंचायत भवन, बरोबर। ग्राम कचहरी, ब्लॉक, जिला कार्यालय सब पर झंडा फहरायल जाइ छै। छोट छोट बच्चा अपना गाँव में इन 15 अगस्त, स्वतंत्रता दिवस, हाँ। महात्मा गांधी अरे वाह। अमर रहे, सुभाष चंद्र बोस अमर रहे, सबके नारा लगाबैत रहै छै। और अजुका दिन बच्चा सब संदेश दै छै, हिंदुस्तानी के जगबै छै, जैसे एहि देश के दोसर आदमी अंग्रेज के तरह नहीं जगलै। बुझली भैया? अरे बौका, अरे हमरा सब बेसी इतिहास तऽ तू जानै छी रे, लेकिन तोरा माइंड के हमरा जगबऽ पड़ै छै। हाँ, ठीके कहलकै भैया। जे जागा से पावा, जे सोवा से मोवा। आब तू जाग गेली। भारत माता की जय। भारत माता की जय। चल झंडा फहरेबै, हाँ। ओतना प्रसाद खेबै बुनिया, हाँ। आ सब धिया पुता लए कऽ चलि एबै आ आनंद से रिलैक्स करबै। भैया, हाँ। ओहि स्कूल और बा सात की काल कामो होइत रहे छै धिया पुता यार भगत सिंह बनतो। जे भगत सिंह 21 साल के उम्र में देश खातिर फांसी लटक गेल छलै। अरे बाप रे बौका, हमलो आइ देले की रे बौका, कहल कहे हाँ। जे रोगी का मन भावा से वैद फरमावा। भारत माता की जय। भारत माता की जय। भारत माता की जय। 15 अगस्त का शुभ अवसर पर हम संपूर्ण देशवासी का हार्दिक हार्दिक शुभकामना करै छी और आग्रह करै छी जे हमरा देश के माननीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदी जी के जे आग्रह छै सब पब्लिक त जनता त ओहिके लेल आत्मनिर्भर पर विश्वास रखू और जे कहि रहल स्वरोजगार के लेल सबके लेल स्वरोजगार अपना अपना सब कोई एहि कोरोना महामारी के परिस्थिति में सब कोई अपना अपना घर के बाहर झंडा फहरा के देश के हित के लेल सम्मानजनक कदम उठा। धन्यवाद। धन्यवाद। स्वतंत्रता दिवस के अवसर में 15 अगस्त के अवसरे संपूर्ण भारतवासी, संपूर्ण हिंदुस्तान महानुभाव लोकनि का हार्दिक मंगलमय शुभकामना व्यक्त करै छी और एहि महामारी कोरोना बीमारी के मद्देनजर करैत अपन अपन घर के अगाड़ी झंडा फहरा का देश का संदेश दियो और स्वरोजगार अपन जे छै आत्मनिर्भरता कायम करू, तखने एहि देश अगाड़ी बढ़ि सकैए। एते कहैत हम अपने सबसँ विदा भऽ रहलहुँ हँ। धन्यवाद।